और नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ तक बीच। अहाँ देख रहल छी तऽ लाइव मिथिला न्यूज देख रहल छी। अखन मधुबनी के सदर अस्पताल में छी और अहाँ सबके बता दी, एकटा घटना, दर्दनाक घटना हमरा सबके सामने आयल है जे मधुबनी जिला के फुलपरास में 65 वर्षीय बद्री यादव के 3टा गोली मारि कऽ हत्या कऽ देल जाइ छै। घर में सुतल रहथिन, घर में से उठा कऽ ओकरा लऽ जायल जाइ छै दूर में और कहीं ना कहीं ओकरा जे छै 2टा छाती में और एकटा कपार पर गोली मारल जाइ छै। और एहन एहन घटना हमरा सबके समाज के बीच अखन भऽ रहल है। मधुबनी के पोस्टमार्टम में छी और कहीं ना कहीं बता दी, एहन एहन घटना जे कहीं ना कहीं झकझोर करऽ वाला घटना है। मधुबनी के फुलपरास के घटना है और बता दी, एहि सदर अस्पताल में छी और जहाँ तक कि एकर परिजन सब आयल छथि और जहाँ तक कि अहाँके बतेलहुँ, बद्री यादव पंचायत ई सबमे जाइत रहथिन, जतऽ लोकके अपन अपन बात सुझाव देथिन। एहन इंसान छलनि और कहीं ना कहीं ओकरा जे छै आपसी दुश्मनी के कारण आइ जे छै मौत के घाट उतारल गेलै। पोस्टमार्टम में छी। मधुबनी के पुलिस प्रशासन से आग्रह करबनि जे कहीं ना कहीं मधुबनी जिला के एते गोली कांड, अपराधी गतिविधि बढ़ि रहल है और एहि अपराधी विधि जे घटना के रोकथाम प्रशासन नहीं कर रहल छै। सदर अस्पताल के पोस्टमार्टम में छी। कहीं ना कहीं परिजन हमरा बगल में देख रहल छी। एहि पोस्टमार्टम के अहाँ के हालत देख रहल है। एहि पोस्टमार्टम के हालत केहन छै? एहिमे चढ़ि कऽ लोक पोस्टमार्टम करऽ लेल जाइ छथि, लेकिन पोस्टमार्टम के जे कर्मी छै, अखनो तक एतऽ से नदारद छनि, एतऽ उपस्थित नहि छनि, जबकि ई सब 9 बजे दिनसँ एतऽ पर उपस्थित छनि और 9 बजे दिनसँ एतऽ इंतजार कऽ रहल छै जे पोस्टमार्टम के लेल एतऽ और हमर बॉडी के जे छै परिजन बॉडी लऽ कऽ अपन घर जेता। कहीं ना कहीं देख सकै छी, नहि पोस्टमार्टम कर्मी है। पोस्टमार्टम के जे गेट देख रहल छी, पोस्टमार्टम के गेट से खुलल है और एहि रास्ता जे देख रहल छी पोस्टमार्टम के। लगातार हमेशा एक खबर के जरिए देखबैत रहै छी जे मधुबनी के सदर अस्पताल, 10 करोड़ के लागत से मधुबनी के सदर अस्पताल, मॉडर्न सदर अस्पताल बनल है, लेकिन और बगल में जे सदर अस्पताल देख के पोस्टमार्टम जे देख रहल छी, ई टूटल फूटल खंडर जगह पर छै। एतऽ पर लोक जे छै आबै छथिन तऽ चढ़ि कऽ एहि दऽ कऽ जाइ छै, लेकिन ई रास्ता जे छै, देख सकै छी, एहि रास्ता जे है अखन तक नहि बनल है और कहीं ना कहीं एतऽ ईंट पत्थर के ढेर लगा कऽ एतऽ जाम कऽ देल गेल छै। लगातार जे देख रहल छी, हम सब बता रहल छी जे आपराधिक गतिविधि मधुबनी जिला हो या मधुबनी में लगातार बढ़ैत आबि रहल छै और एहन एहन गतिविधि मधुबनी जिला में होइत रहैया। और कहीं ना कहीं आइ बद्री यादव जे फुलपरास के निवासी रहथिन, हुनका जे छै गोली मारि कऽ हत्या कऽ देल जाइ छै और एहन एहन घटना हमरा सबके बगल में छै। पता करै छी, बात करै छी, जानकारी लै छी। इनकर परिजन सब आयल छथि और बात करै छी। परिचय दे दीजिएगा। हमारा नाम नाम अभिनंदन कुमार है। कहाँ के निवासी? हम बोहरवा गांव से हैं और ये जो मारा है ना, हमारा चाचा है। उसको जो है रात में 2-3 बजे के बीच जो है मतलब आदमी सब आया था और बस बस उठा के ले गया और हम मतलब कोई जो है देखा नहीं है किसी को। मतलब कोई ऐसा देखा नहीं किसी को? हाँ, नहीं देखा है और ले ले ये जो है रास्ता में ले जाके और सुगापट्टी और बेल्हा के बीच में जो है मतलब जो है बस बस मार के फेंक दिया था। अच्छा, कैसे इनको मारा गया था? बस गोली मार दिया है। कितने जगह पे गोली लगा हुआ? हाँ, 3 जगह पे। 3 जगह पे। बता दीजिए, कहाँ कहाँ पे लगा हुआ है गोली का, अगर दिख रहा होगा निशान कहीं। हाँ, 2 जगह छाती में है और एक सिर में है। एक सिर में है, 2 जगह छाती। क्या इनको किसी से दुश्मनी वगैरह भी थी? नहीं, हम लोग को जो है मालूम नहीं है। नहीं मालूम। क्या नाम हो गया इनका? नाम बद्री यादव है। उम्र कितना हो रहा होगा? हाँ, 60-65 साल होगा ये। 60-65? हाँ, 60-65 साल। और इनका कोई बाल शादी हुआ भी हो गया होगा? बाल बच्चा कितना है? 6 बाल बच्चे हैं, 3 लड़का, 3 लड़की। सभी का शादी हो गया? हाँ, सबका शादी। सभी बाहर रहते हैं? हाँ, बाहर रहते। ये आपके चाचा हुए? हाँ, चाचा। अभी पोस्टमार्टम करवाने के लिए? हाँ, पोस्टमार्टम कराने आए हैं। धन्यवाद।